बौआ गई। हाँ। सरिता ए तू कहाँ रहले है? उधर चल गेलै, घूमे गेल रहली तऽ। ले खुरपी या कोदारी ले आ चल खेत ला काम करे। अच्छा, ठीक, हम ले ले आबै छी। है ना अथी करे के है बौआ। हाँ। तू सब अथी कर ना जल्दी जल्दी बाहर सुहार के। हाँ। बुझला आ सब अथी कर के आ तू खाना बना के आ खेत में लइहा। हाँ हो तो जा। है। हाँ। एगो खुरपी ले ले। हाँ। खुरपी वही बा हो। हाँ ले ला चल बौआ सरिता लइहा सबेरे। एहे तो के प्याजो भैस गेल हमर। की करू काम करते करते हमरा की ना कते काम करे पड़े छै सब काम सब करियै, यारी करू, ढहबा देले छल की करे पड़तै? की करे पड़तै? तू तऽ घूमे पर रहे ना खाली। घूमे पर छी हम। ये सब प्याज भैस गेलै आ तोरा तऽ कहाँ रहै छै न रहै चाही तू खाली घूमे पर रहै चाही। ले कर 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 केहनो कर रे बौआ न करबे तऽ केना होतौ? मतारी तऽ मरिए गेलौ आब हौ आब की करबे? एते बेर चहरि गेलो या जलखै अभी तक लेके नहीं अली। ए आब नहीं आलू होतै ओ करते होतै ना करते रे, होतै। तू की जाने गेलही? उ तो टूर मारि देलकै हमरो टूर। हाँ हाँ ओकरो घर अंगना करे में ओकरो कनिको टाइम लगे छै। सब तू बसा के रखले छौ रखन। हौ बाउ। हाँ। एगो तो बेर कतऽ गेलै? हाँ उ छोरी देल जलखै लेके न घरे से। हाँ वो तो टोला मोती में से मोती कुछ होती घूरती होती एमहर से एमहर। हम कहै छी कनिका शुक्र ही मना कि ओहो बच्चा क के दै छु तऽ खाइ छै। आँय रे एक तऽ मतारी मरि गेल एक तऽ छोट बौआ है आ ओकरो तऽ पानी पता रहना अगना घर कारा उ सब करते धरते तऽ ओकरो तऽ टाइम होइ छै फेर खाना बनाते तब नहीं अनतौ। आँय जा हम न करबो काम भूख से पेट दुखा जाए अगर काम कर लागे। ई साला के यहाँ ना है। हम न करबो हन। काम कर की जगह से हम न करबे हन। केना न करबा है? भूख से यहाँ पेट दुखा तोरा जाए बड़ा काम। भूख लागे छौ। भूख न लगे छी तऽ। हमरा न भूख लागे छौ तोरा भूख लागे छौ। एक रात एक कब कनिका दूध में चला रहा ना तारा भूख लाग गेल तोरा। भूख न लाग गेली तऽ सब दिन भूखले प्यासले के तू काम करे। काम कर तो हमहू तऽ चलब नहीं आली तऽ घर ही चलब खाए। तऽ चला। तऽ चल। चला छोड़ दे। कामे न करबे कामे न करबे तऽ कर नहीं यहाँ से उधर चला ना कुदारी चल ना हाली हाली कर ना कर कोढ़ी बा हबे बा तू तो कोढ़ी बा हबे। कोढ़ी बा छी भूख काम के एको काम न कर। करिए। भूखले में के काम कर? तू जे गांव में घूमे छे तऽ एको बेर कहा जा तू कोनो? चला घरे हम तो तो काम न होतो यार। ना तोरा बुते काम हो तू खाली खाए हो तो खाली खाइए काम न करिए। चला घर चला घर चला। जहिया से के मतारी मला बचतो है तोरा पेड़ के धा देले हबे काम न करते हम अकेले केते काम करू हम? हाँ, ये वो कियारी तू वो कियारी देख का वो कियारी है बजो का अकेले केते हम कमाइत रहब हम? तो करते तो छियो यार तो केते करी? करते छियो कर हरियाली। चला घर हम खाली करब। भूख लागे छै। भूख न लगती तो अभी जब जब अभी घर तब न हाँ तो देखिए। घरे चल ना तो घर ही खाइए। तो कहले चला ना ना। तू खाइए। तो चला ना। चल। चला। चल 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 जो काम करबे न करतो खाली भूख। तो भूख खाली लगबे न भूख करतौ, लगे छौ। भूख न लगे खाली छौ। भूख लगे छौ, भूख। भूख न लगे छी तऽ। हाँ, है ना? एते बेर कहाँ कहाँ गेली आ जते खाय पर सुरता होते ते काम पर सुरता रही तू तऽ की रहली है? तू ही माटी चलेलो छड़की पर। ई बात। देखছি ई लखवा वाला के फोन कर छी तऽ फोन नहीं उठाबे है। आ जब नहीं आदमी रहतो हमरा घरे तब कहतो कि तू हमरा भेटे नहीं करे आबे छै तऽ ई नहीं करे आबे छै। लखवा वाला के फोन लगे दे तब एकरा हम देखाबे छै। रे कोढ़ी बा तोरा फोन कर छी तऽ फोन केला उठाबे छी? कतऽ धरने छी मोबाइल? कोनी मोरे छी? हमरा घरे कोनो नहीं के या ना बरकैत रहे छै कि भेंट करे नहीं आबे नहीं आबे ये भी घरे भी नहीं कोनो तहुन आदमी रहे तहुन मात्र रहे छै तू धन के लागे फोन करैत। हाँ या ले राखे छी राख। ए हे आई केहू गोरा नहीं घरे हमरा लवर के आज जाय छी आई आई मजे मजे है। देखै छी फोन कर देल तऽ अभी तक नहीं एलै कोढ़ी बा। गे आ चल एली गे। का हो तोर बाबू? नहीं घरे। हा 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 आई तो मजे मजे है। आ तोर भैया? भैया खेत में गेला, बाबू खेत में गेले। के तो भुइये पर बैठाबे छी। त करे तो बैठा ली। एक तो कभी कभी बोलाबे छ, भुइये पर बैठी। चल चौकी पर। तो चल। चल। चल चल चल। ले चल। ई, तोर बाबू वाला बिछौना बुझाएगी। हाँ। हे हे यार, ससुर जी के बिछौना पर अभी ना। हाँ रे। आगे सुन ना, कथी कहै छै? कथी? बहुते दिन के बाद लेकिन तू बोलाबे छै ना। यहाँ ना केना दुनी होइल अभी। तो तोरा कथी सब दिन बोलै? आगे? कथी? ई तोरा बाबूजी के आवाज अबै छौ। हाँ रे, रुक देखै छु हम। देखते देखते। हाँ रे बाबू आबे के माय के माय, अब एकरा कथी रे नहीं सुन, देखै छौ। तू ओइ भीतर घुसा जा। गे हम न न न घुसबो मार छौ। रे घुस रे, रुक हमरा मारते घुसियो ना, हमरा ने काट दे, कुदाल लगा तोरो काट दे घुसियो। बउआ। हाँ। गे बउआ। बोला ना, चलिए खाना लो, बनलो? खेत में से चलिए लो। त चल एलियो, काबू देखी नहीं छाना गाची की चल चल चल, हमरा भूख लाग गेल, भूख लाग गेल। खाना बनाले छा? हाँ बनेले छे। त बनाले छा त खाए उ लागी, लब देहो एकरो खाए लागी हमरो ता फेर जाय पड़तै। निकली छै लटपटाल से तोर बोली निकली छै। कहाँ किछु भेलै के बिलाइ रो लाल देह पर छड़प गेल तो ओइसे डर लागि गेल। बिलाइ से डरा गेल हे। हाँ। बैठा ना, खाना आनि दै छै। ला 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 ला। ला, खाना दही एकरा सब कार्य बेसी कमा हुआ हाउ दही खाना खाए ला बोले ना, काम कर छी बेसी। तोरा बुझाइ छै। हाँ, तोरा ना माटी धइला। तोरा तो मन हौ कि क्रिकेट खेले जाय छी गांव में, काम में भीड़ पड़ै छौ। ध्यान से चलि जेबो खेले। हाँ जइहे, उ सब काम रहलू पड़ले से क्या अथी करतौ? आज माटी धइले ने सड़की पर। उतने से भे गेलौ। तब कथी चाही त? उतना से न होतौ, जाके फिर खाना खो आ फिर चल। खाबो तब सोचबो। हाँ खाबो तब सोचबो, तो खाना खा ले चल काम कर। अरे हाँ। मोबाइल ये रोड पर देखियो जाए तो ओइमे रे साले, रोड पर तो आवाज आते ही है। तो आवाज तो रोड से आली, चाहे तुम लोग से जाए तो फोन आली। रे साले ताक ना घर सब में। ये मोर से फोन भी आओ पापा यार, ये हो। देखो ना क्या हो यार, देखो ना क्या देखो यार। ये साले बाना एकरा हो ला सब जाओगी। पहले बाना ने एकरा बाना रख चल चल यहाँ। ये मर बाना नहीं, मरियम मरियम बानी ला यहाँ। बाना। बाना साले दर को पे एकरा बाना। क्या करे ले तुम? बिलार में पकड़े हाल। बिलार बिलार पकड़ा छी घर में। ए साले करोड़वा छै, बिलार मार के खैबी तू। हां मार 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 हम कत रहे साल। हां को दे तू यार तू कब कर बिलार में पकड़े हाल। तू तो ओ बाबू। हां हम से मुखर्जी के बोलै ला पकड़ा के पहले पकड़े रहा एकरा। हां हम एकरा तो पकड़लो छी। हम से मुखर्जी के बोलै ला ला तो कह हम ई बिलाय काहे पकड़ छी बिलाय। ये घर तो रहै छै, ये घर में ढुका के रखले छै, ई के बोल के है? हम नहीं चिन्है छी त के है? के जाने ना चिन्ह जाइ तू त चौकीदार में रखले है ई साले के हमरा घर में ई कथी करे आल रहलै ई कथी करे आल रहलै तो हमरा घर में? बिलाय रहली पकड़े आयल। बिलाय पकड़े छै तू करोड़वा छै। बिलाय हमर भाई गेलै त हम अपन पकड़े आयल रहली। बिलाय तू पकड़े आयल रहलै? हैं ई बिलाय पकड़े आयल रहलो घर में बिलाय है। पूछो ना हमरा से त हमरा कथी कहै छी तू? ओ मातम मातम तो तोरा एक मतारी मर गेल त हम एकरा ने किछो करै छी टुकड़ पर जाके। आ ई देखा घर में तोरा हम साले कथी कर तू तोर हैं तोरा भेट ना भेलु हमर से हैं तोरा से भेट भेल कोने भेलु आ बोला या के अब जो गोहनिया कौन गोहनिया अब छुआ आई साले के तोरा पहल पहल हम न मार देल तो पेड़ के है ना तोरा हम सब के हम दिखा दे तोरा साले तुम के आओ चल रा कैसे बुआ रे हम नहीं तब ना कथी भेलो? चल हर पापा बोलाबी छै घरे। पापा कतला कथी भेलो? आप कथी से चल घर तब ना घर कथी कोनो बात विशेष जरूरी की? बाप तो चलो ना घरे पहले जाय पड़तै। हां जाय पड़तै। चल त चल चल लेकिन बा ओ देखो त देखो देखो ना ओ रामदुलार भाई हाँ। ओ की बात है? अहाँ एकरा केना बोलले छो? एकरा बान्हले छी एहि लागी आ जो हम आ हमर बेटा दुनू गोरे खेत में छी। हाँ। आय काम करे के। तू तो सुन दे ना। ई साले कोन पागल हमरा घर में ई कथी करे आयल? पहले हमरा आय। ओ इधर राम जानकी के बेटा बुझाई छो। राम जानकी के बेटा रहो चाहे केकरो बेटा रहो, ये सार के पूछियो त कि हमरा घर कथी करे आयल? देखियो त ई साले हमरा घर में आके बैठे चौकीदार में रहलन नुका। हे बे चुप कते बजले छा त इज्जत पैसे का तनको ठेकान हो तो तोरा दोनों बाप ते के समाज चले दे तो तोरा अपने जे तो अपने गम छा तो उ केना आली ऐसे था हो तोरा? ना हमरा था ना, हम तो रहली चौरी में। जब तू चौरी में रहला तो कम से कम बुझे तो पड़लै। वह बात हम कहा के कहै छी तो ये आली कथी करे हमरा घरे? कथी करे आली से पहले तो अपना बेटी से पूछा जे कथी करे आली उ। बेटी पर तोरा निगरानी के ओकरा मतारी न है तो तोरा खुद निगरानी करे पड़ली ने बेटी पर। तो जे हमर बेटी कहाँ जाइए केकरा से बतियाइए, मोबाइल धरा देले छो, फोन से भर दिन टेटे टेटे बतियात रहे छो, तो इनको ध्यान हो तोरा सबके? राम दुलार भाई, हाँ। अगर ए छौरा के हाँ। 50% अगर गलती है ना, हाँ। तो कहीं भी तोरा बेटी के 100% गलती हो, ये पहले दिमाग में रखा। तो ओकरो में गलती हो तो ओकरो सजा देबी हम। एकरा खरियत ठीक हो तो एकरा छोड़ दो चल जाता है बुझला। हाँ। आ बेटी के तू पहले संभारे के प्रयास करा, ओकर मतारी न है तू अपने जब छा घर में तो तू अपने निगरानी करा, बेटा हो ओकरो को निगरानी कर के रखते, फोन लेके भर भर दिन बतियात रहे छो। हम तो समाज के लोग हम तो सब देखे छो समाज में की की भ रहल है। तो वही के लेल तो अपने तो प्रमुख आदमी छी। हाँ। वही के लेल अपने के हम बोलैली या आई तो एकरा केना निराकाल होत से अपने करू सबे का अभी छोड़िए देबे के तो छोड़ दिया। नहीं। ओ राम दुलार भाई मार पीट करे से ना, कोनो फायदा मार ना। ना। सुना, हाँ। बड़े के कैसे बड़े लाज छोड़ा गधे के कौन लाज? हाँ। इज्जत पैसा बचावे के हो तो अभियो एकरा लॉ से चुपे चाप निकाल दा चल जतै बुझला। हाँ। अगर समाज में जानकारी भ गेलो त काल तोरा बेटी के शादी ब्याह जैसे रुक जतो से मालूम हो। हाँ। ई सब तोरा ध्यान दा। छोट लोग के इहे बड़का भीड़ा है बुझलू, बड़का लोक में मतलब बाघो घर में ढुक जाए तो लोक न जाने छै, आ छोट लोक में कुत्तो जे ढुक गेल बिलाइयो तो कहलक जे चोरबे आयल रहल बुझलक ना। तो एहि के लागी इज्जत पसीटा बचावे के हो तो एहि लड़का के छोड़ दो, इज्जत बेटी के सम्हारा तू, बेटी के समझाबा। खोल दे खोल दे सार के ना तो बद लाग जतो सब फंस जाबा, इज्जत पसीटा पर पड़ जतो, बेटी के काल शादी ब्याह न होतो। बलका बलका एकरा आ तब वो छोड़ी के ला ओकरा सजा कर बढ़िया ओकरा बांध के पहले ठेठाबा रे आज से फेर आइए। ओ राम दुलार भाई, हाँ। हम जाय छियो। हाँ। बेटी के बढ़िया ढंग से समझा ला रे, बड़े बच्चा के काज करे रे समझा ला बुझा कि ना? मार देबी। बझिया ना कहीं ना तो इधर मार देबी एकरा। से बात ध्यान सत्तर ना हो साग रखिए। अरे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे छोड़ दे, हम समझा देबे, हम समझा देबे। ना मार ना, ए मतारी मर गेल है रे चोरी को दोसर के बुद्धि से कहते बात बिगड़ गेल। ए भाई हम समझा लेबी तू मर छोड़ दे, मतारी मर गेल है चुप छोड़ दे छोड़ दे। आज दिन से कहे सुन लेलिए हन बोली तो सो काट देबो, गर्दन हम त काट देलु तो पेड़ की हम तो सोचो मार दे, हम अभी मार दे। हां अभी हम छोड़ दे ना, छोड़ दे तो हम जो न जो जो अपन काम कर चुप। हां हम कह देलियो आज दिन से यान